कहाँ गेलखिन से नहि जानि। मशीन पर के गहूँम दोआयल रहै, आटा भेलै पिसलकै कि नहि पिसलकै से नहि जानि। राति जे रोटी बनेबै से एको रत्ती आटा नहि छै। आ एक भोरे सुति कऽ उठलकै, ओना केलियै खाना बनेलियै, सब खानो खाय लए नहि आइ एलखिन हँ। ये कहाँ गेलियै? देखियौ आइयो कतऽ एक भोरे उठि कऽ चलि गेलियै, खाना बनेलियै ओना कऽ। नाच देखे गेल छलै अल्लाह रुदल के, कतऽ चलि गेलियै एक भोरे उठि के? नाच देखे गेल छलियै। केना छमकै हाँ, छै? कतऽ गेलियै? सब हम परेशान छी, एम्हर से एम्हर कहि रहले बजाओ से भूखले प्यासे कथी भेलौ? कुछो नहि बुझाय। बाप लटकी हरा गेल हन जे अहाँ जे छै छमकै छै। एकरा कथी धर भेलौ? ओकरा सम्हारि के रखू। कथी कोर्ट से एलियै हन, कोर्ट से। कोर्ट से? हाँ, पता या कथी? किस जमीन अपना नाम करवा रहल ये। अपना नाम? हाँ। ई की बाजि रहल छियै? अरे हम तो सही बजै छी, तोरा माथा में भुस्सा कसल हो। अरे एते भाग दौड़ केलियै हन कोर्ट में किया? अरे किस जमीन जे छै ने अपना नाम करवा लेबै कि बाद में दिक्कत नहीं है। आइयो। उ छोरा जे है चूना लाल, हाँ। उ तो जिंदगी भर बाहर परदेश रहले हन। हाँ। हाँ। कभी खोज पिछाड़ नहीं की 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 करा भैया, की करा बाबू। तैं दुआरे कहलियै आने वाला समय के लिए, भविष्य के लिए कि जमीन अपना पास रहतै ना तो दिक्कत नहीं है। अरे बाद में बौआ हेतै, फिर कहतै बाबू बंटवारा कर, बंटवारा कर, तो रहतै अपना पास तब ना। सुनू, सब बात अहाँके बुझलहुँ, लेकिन ई घर घरारी जमीन जे किछु अपना नामसँ अहाँ करि रहल छियै तऽ आधा तऽ अपन हिस्सा हेबे करतै, तऽ फेर अपना नामसँ अहाँ किया करि गे रहल? गे मत बुद्धि, आधा के हिस्सा लै छै, आधा के हिस्सा गे जे खेत छै आ ई जे घरारी छै अभी अपना नाम करवा लेबै ना, आ ओहि समय में जे एतै हमर भाई, आ ई भी की सुनलियन उ आबे वाला है परा अथी घरवाली के लऽ के। आँय? हाँ। बाबूजी किछु नहि कहत जे अपना नाम से करेबै तऽ? जे मत बुद्धि के बुढ़बा के पता लगेबै तब ना। जे पैसा देलियै हन कर्मचारी के, हाँ। सब जमीन के रसीद काटि के हमरा देलकै हन, कहलकै जल्दी सब काम भऽ जायत। इधर फाइल आ एकरा नुका के रखिया, देखैया ने बुढ़वा के, आ पूछ सकते कि कुछ है कि नहीं में जो। कोनो काज करै छी तऽ अपने करे पड़ै है। आइ हमर बेटा पुतहु जे है बाहर से आ रहल है 5 साल के बाद, आ ताहि दुआरे जे किछु सामान खरीद के लेलियै हन बाजार से, नहि तऽ हमर बेटा है तमसा, कोनो चीज जे नहि लऽ के रखने रहबै तऽ गोस्सा जाइ है का। ताहि दुआरे सब किछु इंतजाम कऽ के देलियै हन। की करू की नहि से नहि जानि, घरे बने सबटा चीज हमरा करे पड़ै है। ए बटलगनिये जेबै यार, काम धंधा नहीं है का? आय बाबूजी आइ एना किया बाजै छथिन? आँय? एना किया बाजै छथिन? आइए अहाँके पता नहीं है जे हमर बेटा पुतहु बाहर से आ रहल हन 5 वर्ष के बाद। आहा, आँय? तऽ हिनकर बेटा पुतहु आबै छै तऽ ओहिसँ हम कोन मतलब, हम कथी जे छै से नाच करियै की? देखियौ देखियौ ए, देखियौ, हे एना छमक छमक नहीं करू, बुझली कि ना बुझली? नहीं तऽ हमरो छमके अबै है। तऽ बाबूजी कहावत में नहीं है कि सैया भेलै पतबलवा हम तऽ नांगटे नचबै ना, तब से है पैर भऽ गेलै मौगी सबके, से सपोर्ट कहै तऽ टेढ़ भऽ के बात करैया, टेढ़ भऽ के। हिनकर बेटा आबै छनि, हिनकर पुतहु आबै छनि तऽ ई जे छै से करथिन छमक आ छलो आ जे मोन आँय, से करथिन। हम हमरा देखियौ। करियै? हाँ, जाथिन हटथिन। ए ज्यादा नहीं सिखाओ, सामान हम खरीद के किछु बाजार से लेलिए हन, झाँसि से दालि भात तरकारी तरुआ पर से उल्टा दियौ। ओहो। अबै हमर जाय बेटा पुतहु। हाँ, एहिमे सब है, आलू है, बैगन है, कोबी है, आ जे टमाटर सब चीज लेलिए हन। बाबूजी, हाँ। यानी कि बाजार से लेलखिन हन ई कोबी, ई टमाटर, आँय, ई मटर छिम्मी, यानी कि हम जे कहै छलियनि तरकारी ला देथिन पेठियासँ तऽ तहिनामे कहथिन जे हमरा पास पैसे नहि छै, आ ई कतऽसँ पाइ एलनि जे जा। लेलखिन हन ना? आँय? उ बेले कल कुटुम नहीं बेचारे बेचारा कहियो कता लबै परदेश से तो ओकरा आगत भागत नहीं करियै। हाँ, आँय? के दाइ के हम कहाँ कहै छियै नहि आनै ले, हमरा कोनो नैहरा के जे छै से हमरा बुते नहि हेतै। देखियौ देखियौ देखियौ, है ई कोन लीला कर रहली हन ये, कोन लीला कर रहली हन? हम सहिए कर रहलियै, हमरा नहि हे। लागि रहल छै जे हम 56 व्यंजन बना कऽ आ ओकरा हम खुएबै, हमरा बुते नहि ज्यादा हेतै किछु। टेढ़ी नहीं बतियाओ, ढाई सौ चूल्हा पजारू आ खाना चढ़ाओ। ओए बाबू, की बुझलक हन हो? किया रे? ई हमर घरवाली छै, नौकरानी नहीं है तो के कि हमेशा खटत रहता है, आ तरह तरह के व्यंजन तोरा बना के देता खाला हुरे ले, बुझलक ना? अरे की बदली रे, की बदली तू? सही बदलिया, नौकरानी नहीं छै, घर के पुतौ छै, पुतौ। आगे हम बाबू छियो, तू बाबू के संग एना बजबी तू? हाँ, मौगी के तू चढ़बा सिक्का पर रे? हाँ, सिक्का सिक्का पर तू चढ़बी? सिक्का पे के चढ़ल के आहो उ तो सुबह से लेके शाम तक खड़ते रहे तैयो तू डंडा के हुराट नहीं होत, हुराट नहीं होत की हुए देखो ए हर छै बैल छै ए खेत में जोत दह ये बिना हुरा छले तू सब नहीं बुझै छी कोना काज सा क्या दुआरे हमरा जे मजबूर भऽ के हुरे छे पड़ै है बुझली कि नहीं बुझली तो ला जाके हरवा लो के ना जाके खे बैल लो के खेत में जाके हुट लगन बैल के तो खेतो जोता जेते हमरा भाई, घर हमरा वाली के नहीं आधा घंटा के अंदर अंदर हमरा पुतौ के आ बेटा ला जे है खाना तैयार रहे के चाहिए। हाँ, 56 व्यंजन बना के देबै आ तो झिपले देबै आ सटले रही तऽ छौंके के खिया देबै हमे। फेर कहीं लब लब नहीं बोले के, लब लब नहीं बोले। सही तो कहो जहन आवे है तो कि भूखले आवे, रास्ता में खेलने होता है तरह तरह के चीज। ये सब बात नहीं होता, भूखले हम छी आवे। घर के गार्जियन, जे करबै से होतै, बुझला कि नहीं बुझला? है गाल नहीं बजा, जल्दी खाना चढ़ाओ। आधा घंटा के अंदर जो है खाना तैयार चाहिए। आधा घंटा के अंदर में नहीं होते, जा केकरो जा बाप उधर जा, के छी। आइया गेट पर रास्ता है उधर से जा जा। ये तू लकीर में चल हमर रे, हाय लकीर में चल में जे मन से कह देबो हम आइ खाना खाइ नहीं बन रहो तब देखै छी बेटा में कहाँ तक आयल तकर बाद। आइयो एते तऽ जे छै से बाबूजी तुमर तुमर करै छै, एखन अहाँके भाय नहि आयल हन आ भाबो नहि आयल हन, तब अगर कहूँ आबि जेतै तऽ आओर की से की करतै यौ? गे मोगी तैं दुआरे ना ओहि छोड़ा से आबे से पहले उ लॉटरी अपना नाम करवा ले लिए, यानी कि जमीन के कागजात अपना नाम करवा ले लिए। हमरा तऽ बुझले नहि छलै। बड अच्छा मुझे बदल के ठाकुर के सुखले में करत रहे छै। चलते जा रहे, मैं थक गई हूँ। बस आगे भोग तान लीजिए ना, काहे? मुंह ढक के चलिए, अपना गांव आया ना। नहीं नहीं, मैं घूंघट करके गिर जाऊंगी, जिसको देखना होगा मुंह घुमा लेगा अपना। की बौआ बंटिया ठीक छै रौ? हाँ ठीक छियै। मम्मी पापा ठीक हौ? हाँ ठीक है, तू ठीक छा? हाँ हाँ बौआ हमहूँ ठीक छियौ। की कहै छै अखन आबिते छियौ। मुझे प्यास भी लगा है। मुंह छापिए ना, मुंह छापिए ना। बोतल लिए है कि नहीं है? अरे सब कुछ लिए हैं, क्योंकि मैं यहाँ का पानी नहीं ए पीऊंगी। बौआ मंगरुआ चुनालाल भैया, अरे धीरे से रे, धीरे से। की सब होइ हो? हौ? हाँ बौआ अखन आबिते छियौ। केहन छ? ठीक छ ना? एकदम बढ़िया छौ, तू ठीक छै? हाँ हाँ ठीक छियै। बाप रे बाप, 5-6 साल पे आयल होबा तू त हो। 5 साल बौआ भेलो, 5 साल कहाँ बेसी भेलो। ओ की कहै छ बौआ, काम काज में एते बिजी भऽ जाइ छियै ना, हाँ। से छुट्टिए नहि मिले है से गाँव अइए। ओ कहलिया कि हमरो लऽ चला ना, यहाँ देखा बेरोजगार घूमैत रहै छै। रो बौआ रो, की करे जेबै कमाइ खटाइ ले? आय केहन चिकन तऽ छै बाप के कमायल खा रहल छै अखन। कते दिन गुजारा जाहि दिन कमेबही ताहि दिन पता चलतौ। ओ चुनालाल भैया, कते दिन गुजारा चलते my बाप के? कहियो ने कहियो तऽ कमाबही पड़ते ना हो। समय एला पर कमेबही। बौआ एगो बात तोरा पता हो और? क्या बकवास कर रहे हो? चलो ना, मेरा पैर दर्द हो आब रहा हम है। जतऽ जे रहै छियौ बाहर में ओतऽ ठेकेदारी हम अपने करै छियै। भौजी ओ अपने कथा? हाँ। भौजी गोर लगै छी। हाँ। और सब ठीक है ना? हाँ ठीक है। ओहो चलिए चुनालाल ना। भैया। हाँ बाज ना, बाज ना। भौजी तऽ एकदम गोर भऽ गेला एकदम ओ पहिले से। मरबै अरे कहिया कारी छलै से गोर तोरा देखाई देहो अखन रौ? नहि, पहिले से तऽ बहुत गोर भऽ गेला। अरे हेतै नहि रौ, बाहर में चलिए रहै छै। ना। जा, ठीक ठीक है। मेरा है, पैर आबै दर्द छियै। हो रहा है। हाँ हाँ आब आ घरे पर आ। खड़े होकर बकवास कर रहा है। एकदम टंच रहतो व्यवस्था, आ तू बस यही घर है मेरा। आइए मरवा, अंगना सब खाली है ये। कोई नहीं है तो आंगन में। वही तो हमको भी समझ में नहीं आ रहा है, कहाँ गेलू ये भौजी? भौजी मरबै सबटा खाली है कन, कतऽ चलि गेलै? ई घरो लागले है कन, ये घर में छियै भौजी? कोई भी नहीं, कहाँ गए भौजी सब? ये घर में छी तऽ खोलू ना। के छियै आय? बुझ अहाँ घर में छलियै आ हम सौंसे खोजि रहल छलियै। गोर लगै छी भौजी। हाय नीके रहू। और सब बढ़िया छी भौजी? हाँ हम बढ़िया नहीं रहम तऽ खराब कहिया छलहुँ। बुझा ये सुनते हैं क्या? बड़ी दियादनी है, पाँव छुइए ना, गोर लगिए। अच्छा ठीक, जाइए। गोर लगते हैं। है हमरा की यहाँ गोर लागम? आइ गोर लागू आ काल्हि खुना जे छै से फेर हमरा गोर तोड़ि कऽ राखि देम। दियादनी तऽ ओहिना केकरा के होइ छै। जी क्या कह रहे हैं? तऽ ठीके कहै छी। बुझा हाँ। ये देखा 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 देखा, ये घर कतला बंद कर दे जा। बुझिए घर सटा से बंद कर लिया। ना आ हम बाबू का फोन करके पहले बता दिए थे से बाबू घर को खाली करवा देना है, क्योंकि हम दोनों प्राणी आ रहे हैं तो हम घर में रहेंगे। अच्छे घर में अजबार लिया है पहले से, आ घर बंद कर दिए। आय, एक बार बात तो किया देखे कि नहीं, क्या करे नहीं करे कुछ समझ में नहीं आ रहा है। ये सब कैसे हो रहा है कौन, हमको खुद नहीं समझ में आ रहा है। मुझे आराम करने में थक चुकी हूँ आकर। अरे आराम कहाँ करिएगा, देखते नहीं है हमारा भौजाई घर में घुस के आग के लिए मार। मैं जा रही हूँ आराम करने। देखिए देखो आँय गदाय गदाय देखो एको रत्ती लाज लिहाज होइ छै जे अहाँके भैंसुर छलै घर में तब आबि गेलहुँ, बाहर निकलू ने। मुझे आराम करने दो, मैं थक चुकी हूँ आकर। मुझे आ मौजी नहि बुझै छै, निकलू बाहर। आप लोग जाइए ना। अच्छा ससुर भैंसुर हाथ भेल, सैया भेल, लज भेल, केहन प्रथित छै से नहि जान। हे कतऽ गेलियै यौ? ए जी आँय? अरे की भेलै की भेलै की भेलै? संस्कार सिखेलियै हन। गे माय गे माय, हम दुनू प्राणी रहब घर में आ भैंसुर रहतै घर में आ भाबो जेतै हर हरा के घर ढुकि जेतै। आँय लाज लिहाज नहि सिखेलियै, कथी सिखेलियै हन यौ? एकर लाज भेल अहाँके घरवाली के? अरे हमरा घरवाली के तऽ छोड़ू, अहाँके एको रत्ती लाज विराज भेल? हमरा के दाइ के दाइ ई केना उल्टा सीधा बोलै अरे छी? उल्टा सीधा हम नहि, अहाँ बाजि रहल छी तखन से। की अरे कहलहुँ अहाँ जे घर अजबारने छियै, अहाँके तऽ हम पहिले कहने छलहुँ, बाबुओ के फोन कऽ के कहने छलियै घर खाली कऽ के राखै लए, घर किया नहि खाली केलियै? गे दाइ गे दाइ, यानी कि हम घर खाली कऽ दिए आ हम कतऽ चलि जाइए छप्पर पर? और आप लोगों को जरा भी समझ है कि नहीं, हम लोग सफर करके आए थके होंगे और आप जाके सो गए आराम से। हाँ? जरा केकर बात बड़ा होइए? जरा बड़ा वाला भाषा जे छै से एतऽ नहि हमरा सबके सुनाउ। ई कथी जे छै से बोलै छै? देखियौ भौजी, घर कहै छी खाली कऽ दियौ, आ नहि तऽ हमर हिसाब ला घर कतऽ है? आँय? कतऽ है? आब एलियै ने औकात पर, अहाँ वाला हिस्सा कतऽ भेल? एलियै हन 5 साल पर आ खोजै छै जे हमर घर कतऽ छै। अहाँके घर रहए एहि साइडमे आ ओ घर गेल गिर, आ एहि घरके जे छै से हमरा से साले साले जे छै से छोड़बै छै, रिपीटिंग करबै छै, तब तऽ जे छै से बचल छै। तब एलियै हन दोसरके घरमे, हाँ घर खाली किया नहि केलियै भौजी? आहाहाहा, अहाँ बड़ चतुर। आ हम जे पैसा भेजै छलियै बाहर से, से कतऽ गेलै? आपका ही दिमाग खराब है, आपका ही दिमाग खराब है। मैं कहती थी कि भैया भाभी आपका ठीक नहीं, लेकिन कहते थे नहीं मेरे भैया ऐसे हैं, मेरी भाभी वैसी है। हो गया ना, देख लिया अपने आँख से। शांत होइए, शांत होइए, हम बतिया रहे हैं ना साड़ी अभी। लेकर आ रहे अभी हैं, बात सब कर रहे हैं लेकर ना। आ रहे हैं। यानी की शांत बोलिए रहिए। यौ, एक बेर और बोलू त कथी बोलिए पैसा के बारे में हमरा सुनाउ त। हमर इहे कहलाम है कौन। हाँ। अहाँ जे कहै छै हमर सैं कमा कमा के एक गो रुपैआ लगबै घर में, आ हम जे कमा के भेजै छियै बाबू के अकाउंट पर, से कतऽ गेलै? कोन करै? बड़ सोखा मोखा के बोलै छै गे दाय। यानी पैसा भेजै छलियै तऽ से तऽ बाप के पुछबै गे ने जे बाबू पैसा की केलियै। हमरा ओते अहाँ सबके राम कहानी सुने के समय नहि यऽ, एखन हम जाइ छी आराम कर ले, माथा दुखाइ। बुझक बुझक केहन बात कह के गया है, देखे कि नहीं अभी आए? मैं क्या देखूं, आप देखिए ना आपकी भाभी और भैया कैसे हैं। हम लोग आकर बाहर से यहाँ बैठे हुए और जाकर सो गए, देखे ना। चिंता मत करिए डार्लिंग, चिंता मत करिए, ये बात हम फरियाएंगे हम बाबू से, बाबू आता होगा हम बाबू से पूछेंगे क्या होगा घर में। बेठुन्ना के जन्मल हमार पुतहु हुआ आय, ओना कहलियै भिनसर जे हमार बेटा पुतहु दिल्ली से आ रहल हन, जे धान से दालि भात तरकारी बना दियौ, आ से नहि बनेलक, आ से दोसरा अंगना से जे हम मांगि कऽ लऽ जा रहलियै जरलाही काकी के अंगना से दालि भात तरकारी। केना हमर घर दुआर चलत से नहि जानि। कहाँ गया होगा बाबू? बौआ बाबू गोर लागै छी। आ खुशी रह, खुशी रह, खुशी रह। कहाँ चल गेल छला तू? पापा जी प्रणाम। आ खुशी रहो, खुशी रहो कनिया, खुशी रहो। आय केहन जे कारी के रूठी भऽ गेली हन का आय बुझियौ बौआ रे, और सब नीक हौ ना? बाबू बढ़िया छै, तू ठीक छ? आ हाँ हम तऽ ठीके छियै। हमरा की भेल हन का आय, हमरा की भेल हन का? एहिमे कथी हौ? कुछो नहीं का, खाना है, खाना है, तो सब ला खाना ले लियो हन का। आ खाना? आ जल्दी आ। बुझाइ रे कतौ से मांगि के आनलकै की? अरे ए जी सुनते हैं आ तू पानी। बाबू क्या आना है, खाना मांग के आना है। और मुझे क्या पता कहाँ से लाए हैं, लाए होंगे मांग के, क्योंकि आपके भौजाई अरे चिंता रे मत रे रे बात नहीं की बात बना भेलौ? पहले खो खाना पहले खो तनिया आओ जल्दी। अरे खाना खेबे करबे पहले हमर बात सुन ले रे बात हम सुनबे करबै हमर बात तू सुनबी तोहर बात हम सुनबौ बात करे के अभी पूरा समय बाकी है कन्या पहले बैठो पहले बैठो पहले खाना खाओ तब कोनो बात पापा जी अभी नहीं खाना है नहीं नहीं अरे खाना का हटावा पहले हमर हम थाकल मारल छी आय गाड़ी के झमारल छी पहले ऑन देबै देह में तब न जे पावर भेटत हम्म? हमर गप सुन ले ई करनामा की भ रहल ए है हे रे पहले खो ना तू पहले खो ना ज्यादा बात नहीं कर आय हम केना तल तल केने छी का आ ई सवाल पर सवाल ठोक रहल हन आय खो पहले खो दू पानी हमरा भूख नहीं है हमरा बउए के खाइ रे ला। ओतऽ से एला तोरा नहीं, 24 डार्लिंग, घंटा खाइए। भऽ गेलौ अरे दिल्ली हम से हम बर्दाश्त कर सकते हैं दो जब चार तक दिन। खाना नहीं मिललो हन पहले खो खाइए जब बाबूजी कह रहा है इतना जिद कर रहा है तो खा लीजिए हाँ खाओ हम कनी इधर घूम जाइ छी इधर घूम जाइ छी हम खाओ बाबू उधर घूम गया है खा लीजिए हाँ आइए खाओ बुझियौ ऐं जब बौआ तू रहै छलियै एतऽ पर उ तऽ कते नीक रहै छलै एतऽके जगह ऐं दुनू आदमीके गप सड़क्का खेती पथारी माल जाल समय जे दुनू बाप बेटा पीलल रहै छली आ जहिया से तू चलि गेला तहिया से कौआ काठी नहि बथना बैठल रहै छी का कोई पूछो वाला नहीं अबै है जे केहन छ बाबू ऐं सर हम फोन कर तो छलियै ना आ दोसर बात जब पहिला बेर तू दिल्ली से आयल रही तऽ तोहर माय जे है बेचारी एते गो गो सोहिजन के खंडी खंडी काटि कऽ सोहिजन के तरकारी रही बनेने आ तेकरा जे चाबि कऽ जे खाइयै एह बाप रे बाप की स्वाद मिलैत रहे ओहि समय में आ तिलकोर के तरुआ कुरकुर कऽ खाइत रही ना ऐं? ओ सब बात जे हमरा ध्यान पड़ैया तऽ भोकासी फाड़ि कऽ कने बोल भोकासी फाड़ि पापा आप रो का रहे हैं मत रोइए ना किया कानै छा बाबू किया कानै छा तू आय बाबा दुनिया में कोई केकरो नहीं बुझली दुनिया में कोई केकरो नहीं भौजाई केकर होय देख ई बुढ़बाके आँय हमर खिदौस करि रहल छै आँय कहै छै जे भौजाइ केकरो कोइ नहि होइ छै हम रे बुढ़बा तहिने रे पुतोहुके लऽ कऽ जे करै छै से पुतोहुके देखी आँय बड़का जे छै से संस्कारी वाला पुतोहु छौ हम तऽ आइ तक जे छै चौकी पर बैठबे नहि केलियै ससुरके सामनेमे आ ओ ससुरके सामनेमे देखी चौकी पर बैठ कऽ दुनू प्राणी जे खा रहल छै आँय देखो एको रत्ती जे छै से लाज लिहाज करै छै जे ससुर रहतै नीचामे बैठल आ पुतोहु रहतै बेटा रहतै ऊपरमे बैठल गे दाइ गे दाइ ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल बाबू हाँ बउआ तऽ की करबह आँय ओने तऽ घरमे चलता रे, ए, रमा खटोला अरे तऽ बउआ हमरा की कहै छ तऽ आँय कहबह तू तऽ सुनने होबी कि सात बेटा राम के आ एको गो नहि काम के तू तऽ परदेसे रहै छ बहू के लऽ कऽ आ जे घरमे रहै से हमर बात बुझबे नहि करै है का आँय तऽ केकरा कही हम गाँव मोहल्लाके लोकके जा कऽ आँय देखो एना जे रामा खटोला चलता तऽ हम नहि टिक सकै छियौ हमरा सब किछु प्रॉपर्टी बाँटि कऽ दऽ दे और ऐसे में तो मैं रहूंगी हाँ एना नहि हम अपन बाज। टाटे फरक लगा कऽ अपन रहब बाहर में हम एक नहि तऽ जगह जे बेकहल भऽ गेलै तऽ तू बेकहले बनबे तोरा पर हमरा आशा है तू समझदार बेटा छै हमर तोरा तऽ हम फोन कऽ के पहिलिए बता देलियौ आँय रे पाँच दिन कहल- पहिले कहलियै ने हो बाबू से घर खाली कऽ के रखियौ कहलियै हन लेकिन बात जे बुतै से ने करतौ आइ हमर बैग सब देखक तऽ ओने तऽ पड़ल हक न तऽ आँय अखनी जे दुनू घर में घुसियाल है जे कनिको लिहाज होइ है या ससुर बाहर में बैठल है का हैं आ ओ छड़ा के पता होय के चाहिए जे भाबो आयल है ओ तऽ लाज करतै ना आ से देखी के भाई ठोक के सुतल दुनू देखो हम मौगी के बात पर उड़े नहीं छी हमरा ई नहि कहैया से मौगी के बात पर ई छोड़ा उड़ैत हेतै ओहन हम नहि छी हम बड़का भाय नहि छी जे बात ह तऽ तोरा कुछो सोचे के नहीं अखनी घर के गार्जियन जिंदा हो ई सारा चीज प्रॉपर्टी में आधा के तोर हकदार हो बुझली कि नहीं आधा हिस्सा हम मरे तो मरे जे है तोरा हम सबके बाँटि बखरा कऽ कऽ तब हम कतौ जायब बात सुनि रहल छियै जे की बाहर में भऽ रहल छै बाबू की सब बोलि रहल छथिन हँ सब बात हम सुनलियन सब बात आ सब बात अपना दिमाग में नोटिस कर रहलियन सब बात अबे दीही मौका, देखी मौका पे केना हम चौका मारै छियै, सबके दिमाग चकरा जेतै, चकरा के जमीन पे खसा फटाफट गिरतै सीधा। देखी हमरे नाम है मनसुखा, हमार चिन्हल के ने हैं कौन खून से या कौन पानि से हम बनल छियै। ठीक छै तऽ सही कागज पत्र बनल यऽ कि डुबली बना कऽ डुप्लीकेट बना ये कऽ हमरा लेलियै? फुद्दू समझै छै अपने जैसा हैं जे पैसा फेकलियै हन, पैसा कोई कागज नहीं। गे सुनै छी आबि गेलो भूखल बौआ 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 ने हटू ने। नाक से नकिया हो बोले हो जेना भूत धऽ लेने रे भूत तऽ धोइए लेने छै। जखन सही रहै बेटा पुतोह लग छै मलेरिया छूटल छै। हाय कथी लए जे छै क्या क्या कौआ नहित करऽ लगलखिन हन? अहाँ से जुबान नहीं लड़बै छी का हना बेटा से बात करा, बेटा से बात करा। बेटा सब बजा जा रे। छथिन। इधर या। नहि एतै, हुनका तबियत नहि नीक छै, तबियत खराब छै। तबियत खराब नहीं के तबियत खराब कह देबै हम हे थोड़ा हाय रे बेला जा तनको शरम विचार नहीं होई हौ आय जे बेचारी घर में जाय भाव आयल होकन दिल्ली से आय आ तू जाय बिछाना आज बार का सुनती ठीक बुझाव तोरा। है ठीक की बुझाय की नहीं बुझाय हम सब जाने छियै। हाँ जब वो दिल्ली से एले हन तो पहले किया नहीं आलू जब बहू के आयल मुंह उठा के अच्छा जी घर पे आराम करब बैठब, अरे घर किया नहीं बनल के पहले? रे तो तो घर वाली देसी है सब दिन रहता हाँ एक सप्ताह 10 दिन मात्र उ रहते तो कम से कम जखनो तक खाली हम ओकर ठेका नहीं लेन छियै। हाँ तू आबे है तो किया नहीं मना के जाए है? हाँ आबे है मुंह उठा के घर वाली के लेके एक सप्ताह 10 दिन 15 दिन 1 महीना। भाई रे, वाह, माथा नहीं रे खराब ओकर कर। घर दुआर नहीं है आय अगर घर दुआर नहीं रे कौन सा तोरा घर दुआर, कौन सा घर दुआर? ई जे फूस के घर गिर गेल छलै पैसा जे मंगलियै देलकै, चहल मोहर तऽ करै छलै दिल्ली में, की करै छलै? बुझियौ, हाँ, हैं? कमा के घर में पैसा हम लगेलू, सब चीज हम करबेलू, आ आब यार हम घर वाली के लगे अथी मारला, आ हाँ, बाप के घर नहीं पाइ खाली लागल है कर। घर में? बाप आँय के रे। पैसा लागल है, अच्छा, जाना। घर वाली घर लता दाइ जेता छूत छै जाके जे छै से पुतोह के कथी ने बेटा के जे बना अहाँ के तऽ पहिले बजबे धऽ नहि दितै। करू। यहाँ तऽ खूब अहाँ तना सब गेल नहि बचियौ। हमर काम के। साला किस जगह में आकर फंस गई हो, यहाँ कहीं टोटी दिख रहा है ना बाथरूम दिख रहा है तो फ्रेश भी जाकर हो। ये जी सुनते हो? क्या हुआ जी, क्या हुआ, क्या हो रहा है आपको? हाँ, काहे छटपटा रहे हैं इतना? क्या हुआ क्या? हाँ बाथरूम कहाँ है? मुझे बाथरूम जाना है। ओह बाथरूम के बात काहे लाग दिया बीच में? अरे साला के घर ठीक से फैसला है नहीं किया, क्लियर है नहीं किया घर के बारे में, अब बाथरूम के बारे में आपको पूछ रहा है। मुझे तो स्टेशन से ही लगा था, मैं सोची घर जाकर कर लूंगी, लेकिन जब से खाना खाया तब से बर्दाश्त नहीं हो रहा है, पता नहीं कैसा खाना था। तो काहे खा लिया ठूस ठूस के? आपने खिलाया जबरदस्ती, मुझे बाथरूम ठूस जाना, ठूस के चलिए पहले ना। खा लिया, तकर बाद बोल रहा है बाथरूम लगा है, बाथरूम मुझे जाना है, जल्दी चलिए, कंट्रोल नहीं हो रहा है। कि हम अपने परेशान हो रहा है, रहते मेरा हैं, पेट ये इतना कि ये दर्द और क्यों हो रहा है? परेशान कर दिया। भाग दो, भाग दो साला को, पानी भर रहा है अब ये तुम हवा इतना छोड़ रहे हो। बर्दाश्त नहीं होता, क्या करूं मैं? तो कभी कभी हम बर्दाश्त नहीं कर सकते हैं, एक नहीं रहे लोटा में पानी भर रहे हैं हम। जल्दी चलिए, नहीं तो लगता है यही में हो जाएगा। बात करता है, चलिए जल्दी, नहीं तो यही हो तीन घड़ी जाएगा। बर्दाश्त नहीं कर सकता मुझे है। मत कहना कि यहाँ क्यों कर दी। अरे झाड़ा फिरना होगा तो गाछी में फिरिएगा, यहाँ मत फिरिए। चलिए, एक तो घर में कहीं कहीं खटखट हो रहा है, हमको तामस चलेगा तो कहीं कहीं गराता लगे काट देंगे, खून के धार बहा देंगे घर में। हम बर्दाश्त कर रहे हैं हम इसलिए। जा कहाँ रहे हैं? चलिए ना डार्लिंग, गाछी में हम झाड़ा फिरवाएंगे ना। गाछी में? तो कहाँ से, कहाँ से? खुले में? नहीं चलिए ना, ओहार कर देते हैं, पर्दा लगा देते हैं। हाँ। खुलिया में नहीं जाएगा तो। मम्मी मैं कहाँ आकर फंस गई? अरे यहाँ घर के तक क्लियर है ना हुआ, आपको बाथरूम के लिए क्लियर कर देंगे। मुझे पहले ही चलिए। पता था कि घर पे ऐसा ही होने वाला है, इसलिए मना कर रही थी कि मत जाओ। तो नहीं। बजैत बजैत हमरा माथा फाटि गेल। आय कतनो समझलियै दुनू प्राणी के, लेकिन टस से मस नहीं भेलै। आय अब की होत हमरा घर में की नहीं से नहीं जाए, हमरा तऽ कुछ नहीं फुरा रहल हन। आ ओहो छड़ा जे दिल्ली से एलै तऽ सामानो जे बीच अंगना में धऽ देलकै। आय आ मिठाई के डिब्बा कतऽ रखल है, एहि बैग में है कि एहि बैग में है? रे जकरा से हमरा चलै है नाता प्यानी, आ जकर खाइ जोगर देबै ने बेन बिना सब। कहै छै मिठाई के डिब्बा कतऽ है? आहि रे बाप, ई कथी हम देख रहल छी का? दिवालीमे लऽ कऽ जे अबितै तऽ घरके मुँह पर टाँगि दितियै हम। ऐं, आ से देखियौ दिवाली चलि गेलै हन तब एलै लऽ कऽ। कथी कथी भए गेलै? ई हमर गंजी तऽ नहि है। ऐं, गर्मी दुआरे आयल होतै जे हवा चारू कता से मारतै साट साट। देखियौ देखियौ, बैगमे हाथ देलियै आ कथी दून धरा गेलै। ई छाड़ा जे है इहो सामान सबके तरमे नहि धरैया का। ऐं, बुझियौ तऽ उएह पर हाथ पड़ि गेल आ मिठाई के डिब्बा छुरी अब कहाँ गेलै पता नहि। आ ओना तोरे झंझोरबै पूरा बैग के छड़ा कऽ दे जे सामान निकालि देलक हन, ओहो हमरे नाम लगा देत। ताहि दुआरे हम नहि छुबै, ओकरे से पूछबै जे कहाँ हम मिठाई के डिब्बा। पहला बैर है से अपना बहू के झाड़ा फिरा रहे हैं गाछी में आन के। क्या करेंगे? अरे गांव में शौचालय नहीं है, बनाए नहीं, बनेबे नहीं किए हैं तो कहाँ से होगा? इसीलिए हम गाछी में लेके आए हैं बहू के झाड़ा फिरवाने के लिए। डार्लिंग, हाँ हो जाएगा तब मांग लीजिएगा पानी, पानी यहीं पे रखे हैं हम। अच्छा ठीक है। समझे? हाँ। हाँ। मच्छर काट रहा है। क्या करिएगा, क्या करिएगा? कछुओ छाप मिलता तो हम बार देते, मच्छर नहीं काटता। लेकिन अखन हम कहाँ जाएंगे? इतना जोर से नहीं आपको झाड़ा लगा था तो इसीलिए हम तत्काल सेवा हम यहीं पे बैठा दिए। क्या कह सकते हैं? और याद फिरिएगा। भरा गेल पानि, कनि देने कनिया पानि। मम्मी गो, ये जी सुनिए। क्या हुआ जी? देखिए ये आदमी पीछे से देख लिया। जा, जा, जा। हाय, हाय, झूनालाल काका हो, ई कौन तोर खिंचा बेटा हो? पीछे से देख ले, इसने पानी मांग रहा है। बुझा, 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 बुझा। हाँ, तू यहाँ सब देखे द्वारा होता रहा जागलू क्या? नहीं, नहीं, हाँ? इसने पीछे से, पीछे से। ए, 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 ए। पीछे से क्यों देखा? देख, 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 देख। पीछे से क्यों देखा? देख, देख, देख। सुनिए, दादी, इधर क्या नहीं सुने? जाइए। इसने मुझे देखा क्यों? तो मेरा गांव के काका हुआ। तो हम गांव क्या के करें? काका हुआ। हम क्या करे थे? देखा क्यों उसने मुझे? चुपचाप रहिए, चुपचाप रहिए, कोई देखबो नहीं किया। कनिया किछो नहीं देखलू, कनी पानी दो देने। जी है पानी पिलाकर मार डालेंगे आपको हम, समझे कि नहीं? किछ नहीं देखे कनिया, ये, देखे ये, ना पानी। हाय, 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 काका, हाय। तोरा तो समझे के चाही बेटी पुतोह हकन, अब तकरा सामने में तू पाछे से देख रहल चल। हाँ? नहीं पानि देखलियै। मांगे छहक, ई कोनो लाज शरम नहीं होया तोरा हो? हाँ? बात करै पानि दे दी। जे बात सब देखला हक हन, उ कही हक नहीं कतो। नहीं कतो बोलेंगे। बोललक नहीं। कतो नहीं। हमर बहू आइए देखे ले दिल्ली से ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तल के चलते ना हम गम खेले छी। अब की कहै छ? सुनिए। डार्लिंग। सुनिए, क्या, क्या? क्या कहते हैं, क्या कहते हैं? आप ही क्या? के बात सुन। आपको सफाई देना है, सफाई देना है। सफाई। मुझे यहाँ नहीं रहना है, चलिए अभी के भी यहाँ से। लीजिए पानी लीजिए। ये पानी आप ही रख लीजिए। बुझिए, बुझिए। अरे हमारे कपार पे काहे डाल रहे हैं? हाँ? तो क्या करे, क्या करे? पिला दे आपको। चल, चलिए, मुझे नहीं। यहाँ नहीं रहना है, चलिए मुझे जाना है, अभी कभी दिल्ली जाना है, चलो। अरे जो बात हो गया उस बात को बिसर जाएगा, क्या नहीं, करते हैं? नहीं, अरे बिसरने वाले। एक तो घर में ड्रामा कर रही है आपकी भाभी भैया, हाँ? ऊपर से यहाँ शौचालय के ले जाओ तो सब देखते हैं, क्या करूँ मैं? और यहाँ ऊपर से घूंघट डाल के रहना पड़ता है, मुझे नहीं रहना, चलो यहाँ से। लगाओ जल्दी से। जल्दी से नहीं लगेबे तो कथी करबे? चाबी ला। चाबी रह दियो हमरा से। चाबी दे। अच्छा। के केकरो ने चौपे जाबी यहाँ पर। ए ताला मार देले, केकर दिन छै जे हमरा घर के ताला के खोलि देतै? कहाँ जा ओकरा रहली? काली बिल्ली के रास्ता काट लिया, आबि गेला, हैं? पुने मुँह नहि ए, रे कहाँ जा रहली झोरा बोरा लऽ कऽ? बाबूजी। अरे बा, वो घर में ताला मार का? हाँ। से किया? किया? से किया रे? हमर घर छियै तऽ हम अपन ताला मारि कऽ गेलियै अपना मर्जी सँ। ई पूछे वाला के छथिन? हिनका तऽ अयलनि पुतहु बेटा, ओ हुनका लगन अपन रहथिन आ पूछथिन, हमरा से ई कोई मतलब नहीं, आ टोके के कोशिश नहीं करथिन। हाँ, आज काली बिल्ली के तरह रास्ता हे, हे। काटे के कोशिश नहीं करी हो। की बुझाव तोरा? की बुझाव रे? की बुझाव? अपना मन से तू घर में काज करबी? नहीं तो हाँ? केकरा मन ई से? तोर घर है? नहीं, केकर घर है? हमर घर है, हम पैसा लगेन छियै। अपना मन से काज नहीं कैल कर, जे गार्जियन घर के कहल तै बात पर तू बाबूजी, दिमाग लगाही। अथी के सवा मोन से गार्जियन। हम एखन तक ससुर के दर्जा हिनका दैत एलियन और देमे, एखन हमरा सामने से हटि जाथिन। और खबरदार, हमरा घर के ताला कोई नहीं छू सकै छथिन, से एकदम हिनका कहि कऽ जाइ भलमानसी के छै। काम है तो ताला खोलू, हमार बेटा पुतहु के भलमानसी के काम है तो सामने से हट जा। चल बाप रे बाप। बुढ़बा के बात पर रहै छै चल रे कुपत ना रहा रे बउए लका उगा बउए लका do I E guardian कोई नहीं देखलिए आई धक्का मार के रे खसा देला बऊ खातिर धक्का मार के हमरा खसा देला दैबा हो दैबा हमरा घर में की होते की नहीं से नहीं जाए ऐ, भाई भैयारी के रिश्ता तो साफे खत्म भ गेलै साफे खत्म भ गेलै ई एकटा समय रहै जे रामचंद्र जी के चरण में दास बनि के लक्ष्मण जी रहलखुन एहन भाई सब है आइ काल्हि के युग में ओहन भाई सब है साफ बाबूजी! रिश्ता खत्म भ गेलै एक बात कान खोल कर सुन लीजिए आप हम भी नहीं रहेंगे यहाँ पे इस घर में नहीं रहेंगे अभी का भी हम दोनों ये पर तोरा की भेलौ की भेलौ रे तू गोसा गेली की भेलौ रे अरे कहते हैं ना हम अब भी नहीं रहेंगे ये इस घर में आप सही जब कह घर रहे हैं बनाएंगे तब हम अपने रहेंगे हम हाँ। जा रहे हैं दोनों प्राणी सही कह रहे रे बाबूजी रे ये ना करबी तऽ फेर जायम केना घर में जियब आय दूगो रोटी जे सुख से खाइ छी से केना से खेब आय हम लोग भी यहाँ से जा रहे हैं समझ लिए ना कैसे रहूँ कहाँ रहूँ मैं रहने के लिए घर है यहाँ पे हाँ है घर कहाँ पे रहूँ मैं जब से आया तब से खरी खरी यहाँ से वहाँ घूम रही हूँ शौचालय मुझे लगा था शौचालय के लिए गई बाहर गाछी में ले गए ये मुझे और वहाँ पीछे से पता नहीं कौन ना कौन काका मुझे देख रहे थे कैसे रहूँ कहाँ रहूँ कहाँ शौचालय करूँ क्या करूँ बउआ ना खाने का कनिया के ठिकाना ना समझा। रहने का ठिकाना अब ना ये सोच ले, का हम तो एक सप्ताह कम से कम रह ना आय नहीं बाबू सही बात कह रहा है ना हमर कन्या सही बात कह रहा है और हाँ इसमें बाबूजी सारी गलती आपकी है हाँ आपकी ही गलती है सारी हमर की गलती है कनिया हमर की गलती है यहाँ कहू ना सारा सारी गलती आपका ही है अगर बेटे का शादी कर रहे थे तो उस समय नहीं सोचना था कि जब बहू आएगी घर में तो कहाँ रहेगी कहाँ शौच करने के लिए जाएगी नहीं सोचना था उस समय में बिना सोचे समझे शादी कर दिए हाँ बिना सोचे समझे एक ही घर है एक ही घर में दो बेटा कैसे रहेंगे कैसे रहेंगे दो पुतहु कैसे रहेंगे बताइए तो ना बाथरूम है नहाने के लिए ना खाने का ठिकाना ना कुछ अरे काहे चिंता कर रहे हैं हम है ना आपके साथ चलिए हम जहाँ जाते हैं जहाँ ले जाते हैं चलिए वहाँ पे मुझे तो रहिए। यहाँ एक मिनट भी रहना है अब चलिए और हाँ बाबूजी जिस दिन इस सबका व्यवस्था हो जाए घर सही से बना लीजिएगा बाथरूम शौचालय सब सही से बना लीजिएगा उस दिन कहिएगा तो हो सकता है तो आऊंगी भी उससे पहले तो कभी मुड़ के देखूंगी भी नहीं गांव के तरफ चलिए चलिए यहाँ से बउआ रे रे चुनाला रे चुनाला देखलिए दर्शक बंधु ओ पुतहु हमर सहीमे कहलकै कि जखने बेटा के शादी विवाह करै छी तऽ घर आ शौचालय होनाइ बहुत जरूरी है एगो बेटा छै तेटा घर जे रहनाइ बहुत जरूरी रहै है आँय आइ देखियौ एकटा हम घर बनेलियै आ दुनू भाइमे झगड़ा फँसि गेलै तऽ एना नहि होबाक चाही जएगो बेटा हुए तेगो घर बनेनाइ बहुत जरूरी है तब जाकऽ बेटाके बियाह करू बुझली कि नहि ई नहि कि जे बेटाके बियाह कऽ लेलियै आ घर जे रहै लए हेबे नहि करे आँय आ जाकऽ जे यहाँ आपसमे झगड़ा फँसि रहलै भैयारीमे तऽ एहन बात नहि हेबाक चाही जएगो बेटा है तेगो घर बनाउ प्लस साथमे एकटा शौचालय रहनाइ जरूरी है ताहिमे बेटी पुतहु कतऽ जायत निकासबारी करै खातिर ताहि दुआरे एहि चीजपर ज्यादा विचार करियौ बुझली